ना आय ई जगह ठीक छथिन ना? बड़ नीक छै पाहुन, बड़ा नीक छै। जगह ठीक या ना? बड़ नीक, बड़ पसंद हमरा। ये एहने चौबटिया पर दोकान बड़ चलते पाहुन यौ, बड़ चलते। चलबो बड करतौ, वही देखो सब जाय है यो वही एम्हर सब ओम्हर सब। हां हे अब दुकान वाला से हम बात कर लेलिए हन। हाँ। ठीक है खोलो, कोई दिक्कत नहीं, हमरा कोई दिक्कत नहीं है, है ना? अहाँ के कोई टेंशन नहीं लिए के जरूरत है यहाँ पर। अहाँ यौरी पाहुन, अहाँ और हमरा ला बिल्कुल टेंशन नहीं करब, बिल्कुल टेंशन नहीं। कियाकि खाली माल दोकान मालिक मकान मालिक से यहाँ और कनका बात केने रहब, कियाकि त हम लव घर छी। हां बड़ नीक आदमी छथिन, बड़ नीक आदमी। एगो बात आरो कोन दुकान कर देलियो, बड़ नीक दुकान खोले तो दुकान पर बैठे से बड़ नीक, लेकिन केकरो उधारी पुधारी 1 रुपया के नहीं दिए। गई हम बुआ झरका देब उधारी ले हमरा ना एते तकाई। आय गांव के लोग सब बड़ खराब छै, खाली उधारिये खाए वाला छै। कोई बात नहीं पाहुन, अहाँ बिल्कुल टेंशन नहीं करू, हम उधारी दे वाला दीप ले देबे, हम शर्ट ले नहीं राख देलिए त हमरे नाम नहीं मिर्चैया बात। My चलियो त। हां जो बेटी चलू न यौ। आ तोरा और के हमरा ले बिल्कुल टेंशन नहीं करिए, जानले? देलियो अपना हाथ मुट्ठी में पैसा तो जे मन हो से करबे। ठीक है कहली बेटी, मांग के पाहुन से दितियो तोरा कते देते। हां आ ई दुकान कर लेली त 2 रुपया ओहो में से आमदनी या। हां चलू यौ, तै दुआरे हमरा बैठे के बेकोरती मोन नहीं कर। पाहुन यहाँ बिल्कुल टेंशन नहीं ले, बुझलिए ना? हां हम हट्टा कट्टा भी पढ़ ले छी, इनके से हमरा टेंशन होय छै। हां बस आप खुशी खुशी करथिन दुकान। हां अब आ बौआ के नहीं कथू कहबै नहीं हमको तो बेटी। हां जो बेटी जो, नीक से जइहे रास्ता पेरा, रात बिरात वाला सने है। चल हां जो तो नीक से रहे से बड़ बाप रे, जब तक जीबै तब तक हम अपना पाहुन के याद करबै या नाम लेबै। बेचारी हमरा दोकान खोलि देलक, देखिए बेटा बेटी के करबै गई 9 महीना हम जे पेट में रखली, दूध पियली, हर चीज केली, आय से हमर नहीं भेल। बाप रे 16 हाथ के साड़ी हम ओकरा चलते सोरी ने सरेली, आय वएह सोगारत ले, वएह शौख ले, आय कोन फायदा भेल हमरा बेटा बेटी के बेटा के पोसि कऽ? आय कोन फायदा, कोन फायदा नहीं। अरे तोरे के ई नया कचरी मुरही के दुकान खुलले हन यौ, ले ने तापत उतरै छै यौ। अरे भाई त एतै गरमा गरम खायल जाय ने यौ। आओ हां याउ ना हे, बड़ नीक हे, जमाइन उमाइन दऽ कऽ हम कचरी छानै छियै आ मुरहियो छै रखने। हाय तोरा हम चिन्हलिया नै, तू के छह? यहाँ नहीं चिन्हलियै ना? मनसुखा के चिन्है छियै? मनसुखा के? हाँ। अरे उ त हमर भतीजा लागत। त यहाँ के भतीजा लागत, वएह हमर पाहुन है, हमर जमाई भेलखिन, हमरा बेटी के से। हाँ ओ ओकर साउस छियै ये मनसुखा के? मनसुखा के हम साउस छियै। दोस्त के यौ के लगबै मनसुखा के यहाँ सब? हम ओकर पितिया लगबै, पितिया मतलब पक्का लगबे ओकर। तो हमरा त समधी भेबे केली। या त हमहू सब कहै छियै देखियौ समधिनी हैया कचरी मुरही के दोकान खोलि लेलकै। त समधी समधिनी नमस्कार करू ना। अरे नमस्कार कहै के या त हे कनी गला मिल के नमस्कार करिया। देखी त ई चौबटिया पर लोग तो देख लेते त कथी कहतै, आ बोली से त भेबे केलै ने नमस्कार। गाल से त सब करे है, लेकिन ई नया स्टाइल भेलै। नमस्कार ई नमस्कार ई पजी गई माय गई माय, देख त देख त दूर बंग मारना जमे कहां के समधी कहां के बंग मारना पदना के पोता। हम अभी त बंग नहीं झरका देले त हमरे नाम नहीं। केहन बात करै छी समधिनी? देखियौ ना समधी को रास्ता पेरा देख लेते त शिकायते न होते हमरा बेटी जमा के। आय कोई कोई नहीं देखते। अरे कचरी खियाओ, कचरी खियाओ भाई। हां लेकिन समधी समधी समधिनी त एक जबन के एकटा रिश्ता छै। हां बुझलियै? कचरी त खिलाइए देब, लेकिन उधार पुधार नहीं लेथिन, पैसा लऽ कऽ आयल छिन कि नहीं? बुझियौ यौ दोस्त, पैसे पहिले मांगे अपना सब त ओ जकरा दुकान में खाइ छलियै उधारी पुधारी ओकरा दुकान जाय वाला छलियै, लेकिन की जाने गेलियै एतऽ एबै। खाइ चुपचाप रहू, खा लिअ पहिले। समधिनी समधी बुदुर बुदुर फुसुर कथी कथी यहाँ और बतियाइ छियै? अरे कहलियै अपने समधिनी के दुकान छै त कतऽ जेबै बौआइ लए? हां कतऽ जायब, आबै के है कन खाइ लए, इएह बात कहै छै। त तै दुआरे हां कचरी दियौ न त लाउ न। देखता देखता हाय भागयन से कि हम जी में डर होय कि नहीं? अभी जीप जीप ले तेर हम अभी त पूरे देह में उझल जाब, उझल जाब हम। केना हमरा सामान में भीड़ गेलियै? बड़का यहाँ पिनका छियै समधिनी। पिनका नहीं छी, आय चोच में चोच एली यहाँ मिलबै ले हमरा जने। आय यै अरे उ सब बात नहीं ता अहाँ के त हम आधा देख के हम फिदा भेल छी। आधा देख के? देखी त आइ आदा देखी त जो जूठा कर देलकै कचरी ओने रहो। तब कहै छै हे समधी लेकिन गलती बात य कहि दै छी हम की कह देलकै खाइए लेलक त की भऽ गेल। आहा हाय भऽ गेल से कि हम खा लेलकै त की भऽ गेलै हमरा गर्दन काटि देब आ हम अथी में रहब ई फ्री में देने छै हमरा दुकान वाला। ए बड़ी मस्त ये बड़ी मस्त य हमरा फ्री में देने छै दुकान वाला कि हम पूंजी छै लगने आइ घरू समधिनी एक डिब्बा मुरही मुरही दिया कचरी दियो त जल्दी से मुरही ले भाई। हां नाश्ता कर पैसा देबे ने समधी। अरे ना भाई ठीक है पहले अहाँ ओनै लागू। देखियौ एहि मुट्ठी से 2 मुट्ठी मुरही देब त 10 रुपया होत कियाकि हमर गिलास के नाप छै। अबे लिअ गिलास के नाप है। हां गिलास के नाप है मार भाई। आए अच्छा खैर कोई बात नहीं। हां कहे वाला अहाँ समझिनी छी तै दुआरे नहीं है कहे वाला की कि जे बात है से बात है कोई में कहे वाला धरे वाला की है। दियो ना हमरा 200 के दियो ना। आय 200 लेतै। हां त पहिले से कथि लाय मुंह में गोलगप्पा है। आय हमरा क्या गोलगप्पा रह अभी त सेंटर पर खिया के हम लोल के हम दई देब। सेंटर फ्रेश खिया के हम लोल के नहीं दे देले त हमरे नाम नहीं मिर्चैया भाई। समझिनी आय बड़ सुंदर बढ़िया बन किया है नवका दुकान खुललै है। हां की है से समधिनी तू चिन्है छी? हां हम सब बढ़िया से चिन्है छी चौरापट्टी वाली के माय छथिन मिर्चैया वाली समधिनी हेतै हम। नमस्कार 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 नमस्कार। कहलो कि बड नीक कहलो जे दुकान खोल लेली आ त हम सब रोज आब खाय ला। हे समधिनी सुनू हमर बात। पट्ठा पहलमान ई चढ़ली जवानी हमर कते दिन हम बेटी लेना घर में बैठू। सही बात लोक टोला पड़ोसा देखे छल त कहै छलै मिर्चैया वाली घरे ने रहै है बैठल एकोटा काम धंधा नहीं करै है त कते दिन हम कथी करू तै दुआरे कहलियै बेटी के पाहुन के कनका दुकान खोल लेथिन चौबटिया पर। बातो करबै कि हमरा सबके खिलेबो करबै? खिलाउ ना कचरी खेबै त खिलेबे करबै बुझलियै समधिनी। हां बाप रे आइ कथी लेबै? अरे एगो कचरी दऽ दियौ ने जल्दी से। कचरी ना हमरा समय नहीं है। ये समधिनी बुढ़वा के केला सटा के बैठेने छियै कियान गेलियै बुढ़वा के हटा के राखू। आइ यौ अहाँ छै अखाड़ में सब जलमल आ सटि गेल छी हमरा कपार नहीं। हां बड़ा हमरा परेशान करे 15 के पोता बड़ा परेशान करे। खिलाउ ना हम सब जाएब। समधिनी आइ बारह ला बस की समधिनी हमर लग छी अहाँ यै। आइ की भेल त अहाँ केना कहै छी खुआउ? आइयो अहाँ किया चल गेलियै सटे ला? नहीं कनी कहलियै बात कर के मोन है ओइ पर गेली सटे लागियो। ए हगै हगै पदनी के बेटी गेला जो ना तू सटै हे ओ नकला बोइ छिया हमरा त सटबे करी आउ ने सटा त हमरा सियाने हे गै गे पट्ठा पहलवान त हमर अपन समधिए गै दूर जाओ। अच्छा कोई बात नहीं अहाँ के पट्ठा पहलवान या कुछ भी अहाँ के अपना ला है हमरा जे बात से आइली हमरा खिलाओ हम सब जाए बतो से। हाय खिलाओ कथी अहाँ के तखन से एको रति समधिनी अहाँ के मन में विचार नहीं है। चल कहलो समधिनी की कहै छी समधी? कचरी केना दै छियै? आय कचरी 5 रुपया दै छियै समधी यौ। 5 रुपया आ समधी यहाँ त जमाने लगै छियै मन त गदगदा गेल हमरा छाती फटै छली बुढ़वा के सटेने छियै त। ओ चलू कोई बात नहीं कथी करबै ओहो समधिये लगतै तै दुआरे छलियै सटे। आ आय ये गे my गै दुगो मार देबै हमरा दुकान में से मार देबै त अहाँ ना जानबै? हाय हम जानबै बैठू ना। हाय भागू ओयन हमरा देह में आगि लागि गेल अहाँ कहै छी बैठू ना बैठू ना। पानी उझाल दै छी देह पर आगि लागि गेल। हाय एको रति मन में विचार नहीं हम एको रति मन में विचार नहीं हम बराबर ना के बेटी आय समधी छी के समधिनी के झोर छी यहाँ यै आय हम त समधिनी छी कहां झोर छी? अहाँ नहीं पीतैयो। हाय हटू ना पिताई के कोन बात है पिताई के में कोन बात है अभी तक कुआर में हम होइक देब हमारा अपन खा ले लग हमर पूंजी के घाटा लगा क आ भाग गेल यै एनी आ त यहाँ ओकरा निकलै छी सट लागी हमे छी सट वाली यहाँ के। हां केहन बात करै छै सटै थोड़ी छै एक कचरी खरीदे के मोन हेतै दुआरे त ढोला के गै भूटिया गै दूर जो गै सिया के अचरे में बान्हि क राख न गै भूटिया दे फुट अपना साई के आ के केला छाती फटिया समझ। हां हमरा केला छाती फटत गै समधिनी ओकर से रगड़ा झगड़ा नहीं देखू हम कहलो कि हमरा खिया दिया हम जाय छी वाली सिया चलो कि तोहर भतार चलो कि यार बात केहन बात अहाँ बजै छी? ई मर्दवा कत गेल? तू त पंद्रह में छली बैठल। त हम मर्दवा के पाछे पाछे थोड़ी ना छियै जे हमर नाम अहाँ फसाबै छी। अच्छा छोड़ू ना ई अंडा फोड़ फोड़ के बुझायो दुनू के ओकरा छले जलमे ने अंडा फोड़ फोड़ के देसी यार अंडा देसी या विदेशी बाद में करो पहले हमरा सबके द दिया। द दिया कथी द दिया? कथी हमर भतार लेबे गाय तू कथी द दिया गाय? केहन केहन बात बोलै छी अहाँ? अपने पास राखब अहाँ के भतार छी के मोबाइल अपन अपन भतार गे भदैया बेंग चुप दूर जो अनहार भदैया बेंग। समधिनी। हाँ समझ। अहाँ लेकिन बड़ पानि गर छियै। हम पानि गर छियै त की विचार देखी त हमरा ने पानी न है सुप पानि गर। केहन बातो नहि करऽ दै छी अहाँ। हगाय एहि दोकान पर झगड़ा करे लगा। अहाँ सब झगड़ा झगड़ा नहीं करू, हमरा दऽ दिअ 5 रुपया के मुड़ी, हम जाउ घर। जाउ कत पहिने पैसा दे। पैसा दे। पैसा दे रहल छी हम, अहाँ से उधार पुधार थोड़ी खायब। अहाँ तऽ हमर समधिनी न लगबै। समधिनी न बाप रे कते खुशी के ओना त कह कह त हमरा त की से की कर देलक पदना के पोता के छली के नहीं आ लोग खा के चल गेल। एके रंग